देश के प्रमुख दूटा दल नेपाली कांग्रेस आ नेकपा एमाले संविधान संशोधन के तैयारी शुरू केला के बाद में मधेश केंद्रित दल सब एक ठाम जमा भेल अछि आइ। जसपा नेपाल अतिरिक्त के मधेश केंद्रित दल सब एक ठाम जमा भऽ कऽ बैठक केलनि अछि आ ओ सब मधेश के मुद्दा जोरदार रूपसँ उठाबऽ के सेहो सहमति केने छथिन, संगे संवाद के निरंतरता देबऽ के सहमति केने छथिन। पछिला किछु समयसँ देखबै तऽ मधेश केंद्रित दल बीच एक दोसर बीच दूरी बढ़ैत जा रहल छलैया, मुदा आब अपेक्षा कयल जा रहल छै जे ई पहिल बैठक ब्रेक थ्रू करतै, एहि ई जे दूरी छलै ताहिके ब्रेक थ्रू करतै आ संवाद के निरंतरता ओ सब देथिन। 2047 साल में मधेश के मुद्दा के लऽ कऽ पहिल बेर गजेंद्र नारायण सिंह सद्भावना पार्टी के स्थापना केलखिन, जाहि के बाद में मधेश के मुद्दा सब ओ संसद आ संसद बाहर दुनू ठाम उठबैत रहलखिन। हुनका जीवित रहिते मधेश केंद्रित दल सब में टूट फूट के राजनीति शुरू भेलै। ओ होइत होइत ओ सब अतेक कमजोर स्थिति में पहुंच गेल छै जे संसद में बार्गेनिंग क्षमता सेहो कम भऽ चुकल छै। संसद भीतर आ बाहर कऽ कऽ अखन 10टा मधेश केंद्रित दल सब छै जे मधेश के मुद्दा के लऽ कऽ आवाज उठबैत आयल दावी करैत छै। आ संसद भीतर कहबै तऽ मधेश केंद्रित दल से कुल 28 गोटे सांसद छथिन। एहि हिसाब से देखल जाय तऽ हुनका सबके बार्गेनिंग क्षमता कम छै। संविधान संशोधन के लेल जखन नेपाली कांग्रेस आ नेकपा एमाले तैयारी कऽ रहल समय में मधेश केंद्रित दल सबके जे एकटा डर छलैया जे प्रतिगमन दिस ई संशोधन हेतै, तै डर के चिरैत मधेश केंद्रित दल सब एकटा मोर्चा बनाबऽ के तैयारी स्वरूप बैठक केने छथिन आइ। आ ओहि बैठक से एकटा मोर्चा बनाबऽ के या कतेको नेता सब के कथन इहो छै जे संयुक्त लोकतांत्रिक मधेशी मोर्चा के फेर से जियाबऽ के तैयारी सेहो कयल जा रहल छै। यदि ई सब देखल जाय तऽ की फेर से संयुक्त लोकतांत्रिक मधेशी मोर्चा सक्रिय हेतै? किया तऽ जखन मधेश आंदोलन भेल रहे, पहिल मधेश आंदोलन, ओहि समय में तत्कालीन संयुक्त लोकतांत्रिक मधेशी मोर्चा 2064 साल में तत्कालीन सरकार संगे 8 बुंदे समझौता केने छलै। ओहि बल पर बाद में जाकऽ मधेश केंद्रित दल सब अपन मुद्दा के उठबैत एलै। आब आबि कऽ जखन संविधान संशोधन के विषय भऽ रहल छै तऽ विभिन्न कालखंड में जे आंदोलन सब भेलै आ ओहि के बाद में जे उपलब्धि सब जे प्राप्त भेलै ओ गमाय के खतरा सेहो बढ़ि गेल छै। इएह विषय के लऽ कऽ ई सब एकठाम जमा भेल छथिन। मुदा आब प्रश्न इहो उठै छै जे संयुक्त लोकतांत्रिक मधेशी मोर्चा के जे बैठक जियाबऽ के जे बात भऽ रहल छै ओहिमे से एकटा प्रमुख शक्ति जे कहबै मधेश केंद्रित दल में से उपेंद्र यादव नेतृत्व के जसपा नेपाल फेर से सहभागी नहि भेल छथिन एहि बैठक में। जन प्रगतिशील पार्टी के जे नेता छथिन अध्यक्ष कही हृदय त्रिपाठी, हुनका अगुवाई में ई बैठक के आरंभ कयल गेल छै। ओना हुनकर सबके कथन छै जे राजकिशोर यादव जी जे वार्ता समिति के संयोजक छथिन जसपा नेपाल के, ओ बैठक में सहभागी हैब कहने छथिन, मुदा आजुक बैठक में ओ सहभागी नहि भेल छथिन। आगामी बैठक में ओ सहभागी हेथिन से कहल जा रहल छै। मुदा मधेशी जनता के एकटा बात के डर यह छै जे मधेश केंद्रित दल सब फेर से ई संविधान संशोधन के नाम पर एकठाम तऽ ठाढ़ हेतै फेर से, मुदा जखन उपलब्धि प्राप्त केला के बाद में फेर से एके ठाम रहतै तेकर कोन गारंटी? किया तऽ मधेश केंद्रित दल सब में वर्चस्व आ पार्टी के नेतृत्व हत्याबऽ के लेल बेर बेर पार्टी फूटल छै। पार्टी फूटला के कारण से मधेश केंद्रित दल सबके शक्ति क्षीण होइत जा रहल छै। ओना आइ के जे बैठक में जे देखबै तऽ हुनका सबके विश्वास छनि जे फेर से संयुक्त लोकतांत्रिक मधेशी मोर्चा सक्रिय हेतै आ मधेश के मुद्दा फेर से जोरदार रूप में उठाओल जेतै।